आ कहलखिन चौकी पर कुर्सी पर के बैसै छै? तऽ कहलखिन चौकीदार। एते जे बैसल छथिन, केओ एम्हर बतियाइ छै, केओ एम्हर बतियाइ छै, केओ एम्हर नाम छै काना फूसी करै छै, ई चौकीदार ऊपर में बैस के सबके देख रहल छै। तखन ने थाना में जाके बड़ा बाबू के कहतै। व्यास जे होइ छथिन कहलखिन चौकीदार होइ छै। आ भगवान जे छथिन ओ सभक सबसे नमहर बड़ा बाबू छथिन। बड़ा बाबू के जाके चौकीदार शिकायत कर दे तहन ओ केस लिखथिन। अहाँ सब जे कथा में आबि के बात करबै तऽ हमरा तऽ भगवान के कहऽ पड़तै सरकार शांति के जल्दी भेज दियौ। जे लोग शांति वातावरण में बैसै कहलखिन अहंकार के अग्नि में, अहंकार के अग्नि में दहत सकल संसार। कुल के कुर्सी रूपी अभिमान में संसार दहत मतलब जरै छै। जे हम बहुत बड़ा ऑफिसर छी। तुलसी बाबा से पूछलखिन जे सरकार सब अहंकार रूपी अग्नि में जरै छथिन? तुलसी बाबा कहलखिन ना। कहलखिन के बाँचै छथिन, के बचैया अहंकार रूपी अग्नि से? कहलखिन तुलसी बाँचहु संत जन। कहलकै जे संत स्वभाव के छै, जे संत प्रवृत्ति के छथिन। कहलखिन तुलसी बाँचहु संत जन। कहलखिन किया संत महात्मा बचि जाइ छै अहंकार से? कहलखिन केवल शांति आधार। संत पुरुष का शांति महारानी आधार बेस छियै। तैं तुलसी बाँचहु संत जन केवल शांति आधार। कहलखिन शांति न राजा के भेटै छै न प्रजा के भेटै छै। कहलखिन किनका भेटै छथिन? तऽ कहलखिन संत महात्मा के भेटै छथिन शांति। राम जी भगवान छथिन। एक जगह हम कथा कहैत रहियै, एक जगह हम कथा कहैत रहियै लमसम 1 वर्ष पहिने। ओहिमे राम कथा बाजैत रहियै। ओहि राम कथा में हम प्रमाण दिलियै कि जे राम जी धनुष नहीं तोड़लखिन। हम कहलियै जे राम जी से धनुष नहीं टूटल छलनि, धनुष तोड़ने रहथिन जानकी महारानी। कथा तो हम कही दिलियै, प्रमाण तो हम दऽ दिलियै, लेकिन अहिना अहाँ सबके तरह जो बुजुर्ग लोग बैसल रहथिन कथा मंच से जखन हम नीचा गेलियै लमसम 10टा बुजुर्ग लोग गेलखिन हमरा लग। कहलखिन व्यास जी अहाँ कोन शास्त्र में पढ़लियै, कोन पुस्तक में पढ़ि लेलियै जे राम जी धनुष नहीं तोड़लखिन, सिया जी धनुष तोड़लखिन? हम कहलियै बाप, हुनका देखलियनि कनि हम क्रोध अंदर अंदर से हम बुझलियै जे ई क्रोध में छै, यदि हिनका साथ क्रोध में बात करी तऽ ई संत का लक्षण नहीं छै। जखने ओ घर में रूम में हम रहिए ओहिमे जाओ प्रवेश केलखिन आकि हम बुझि गेलियै हुनका चेहरा। कहलकै चेहरा के मुखक आकृति एहन कैमरा जे देखले से पता चलि जाय कि अहाँ कखन क्रोध में छियै कखन खुशी छी। बैर प्रीत नहीं दूरै। ओ कहलखिन जे हम कहलियै आओ सरकार बैसू कोनो बात। कहलखिन जी व्यास जी अहाँ कोन शास्त्र में कोन पुराण में पढ़लियै जे राम जी से धनुष नहीं टूटले, किशोरी जी से धनुष टूटले? हम कहलियै हम रामचरित मानस में पढ़लियै। कहलखिन रामचरित मानस में पढ़लियै? रामचरित मानस में तो ओ कहै छथिन हमरा लिखल छै जे तेहि छन राम मध्य धनु तोरा धरे भुवन धुनी भोर कठोरा। कहलखिन मानस में तऽ लिखल छै जे तही छन राम मध्य धनु तोड़, राम जी धनुष के मध्य से तोड़लखिन। अहाँ कतौ पढ़ली रामायण में रामचरित मानस में सीता जी धनुष तोड़लखिन? हम हुनका से पुनः प्रश्न केलिए, हम कहलिए जे राम जी धनुष तोड़लखिन रामचरित मानस में, तऽ अहाँ कहू जे जाहि समय में राम जी धनुष तोड़लखिन ओहि समय में के देखलखिन राम जी के धनुष? क्यों देखलकै? कहलखिन काहू न लखा देख सब ठाढ़े, कोई नहीं देखा। लखा मतलब देखना, कोई नहीं देख पाया जो कौन धनुष तोड़ा। काहू न लखा देख सब ठाढ़े, कोई नहीं देखल राम जी धनुष तोड़े। तखन तो तुलसी बाबा लिखलखिन जे तेहि छन राम मध्य धनु तोड़ा। लेकिन सीता जी जे धनुष तोड़लखिन से तुलसी बाबा कहै छथिन हमहूँ देखलहुँ तखन लिखलहुँ। राम जी सही में धनुष उठेलखिन आ धनुष हाथ में उठेनही रहि गेल। मन में तर्क वितर्क करऽ लगलै राम लाला, ई धनुष हम कोना तोड़ी, तोड़नाइ उचित नहीं है। किया? तो भगवान शिव और राम जी का अटूट प्रेम छै। केहन प्रेम देखलखिन, जेना सेवक और स्वामी के प्रेम होइ छथिन तेहन प्रेम भगवान शिव और राम जी के छै। किछु गोटे एतौ चर्चा केलखिन जे महाराज जी व्यास जी हम सब शिव जी के मंत्र लेने छियै। आइए आइए हमरा लग प्रश्न गेल छलै जे हम सब भगवान शिव का मंत्र लेने छी, की राम मंत्र ल सकै छी? राम मंत्र जप कऽ सकै छियै? हे श्री सुखदेव जी जे भागवत सुना रहल छथिन राजा परीक्षित के, से सुखदेव जी कोन संप्रदाय से छथिन? श्री संप्रदाय से छथिन। कहै छथिन कृष्ण के वर्णन, आ हिनकर इष्ट के छियनि? सीताराम जी। भगवान श्री राम स्पष्ट में कहलखिन जे शिव द्रोही मामा भगत कहावा, सोनर सपन नहीं पावा। मोहि सपने नहीं जे शिव जी के द्रोही छथि, भगवान शंकर का द्रोही दुश्मन, और जे हमर भक्ति करैया ओ व्यक्ति हमरा सपनों में नहीं प्राप्त करैया। शिवद्रोही ममदास कहलखिन शिव के द्रोही हमर दास कहबैया, ओ मनुष्य का सपनों में हम दर्शन नहीं दै छी। और जे राम जी का दास कहबै छथिन, शिव जी से द्रोह करै छथिन, कहलखिन ते नर परहु कलप भरी घोर नरक महबास। जे राम जी के भजन छथिन, शिव जी के द्रोह के निंदा करिया, सब गोटे ध्यान से कथा सुनब। कहलखिन जे राम जी के स्तुति करै छथिन, मानै छथिन, राम जी के पूजा करैया और कहै छथिन ई सब जे भगवान शिव के भजन करैया, यदि ओहि के शिव जी के भजन के जे निंदा करैया, कहलखिन ओ मनुष्य एक कल्प तक नरक में वास करै छथिन। ताहि दुआरे जे राम जी के उपासना में छी ओ भगवान शिवो के नाम लिअ, जे शिव के उपासना में छी रामो जी के भजन करू। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। एकटा विधान छै, अहाँ कोनो संप्रदाय रामानंदी संप्रदाय छोड़ के यदि अहाँ अन्य कोनो संप्रदाय में छी तऽ एहि श्री संप्रदाय में अहाँ आबि सकै छी अन्य संप्रदाय से, ई विधान देल छै। लेकिन रामानंदी भेला के बाद अनपंथी भऽ जाइ छी, दोसर पंथ में चलि जाइ छी, तखन कहलखिन ओहि मनुष्य के कखनो वास नहि होइ छै भगवानक धाम। राम जी के और भगवान शिव के अटूट प्रेम छनि, आ राम जी जे धनुष के उठेलखिन ओ धनुष किनकर छियनि? भगवान शिव के पिनाक। भगवान शिव ओ पिनाक के हाथ में राखने छथिन। अब बिजली गड़गड़ा रहल छै, ओ ठनका ठनक रहल छै, गड़गड़ाहट सबके आँखि बंद छलै ओहि समय में। आ राम जी मन में तर्क वितर्क करैत रहथिन जी धनुष तोड़िए कि नहीं तोड़िए। किशोरी जी सीताजी देखैत रहे बात कि सीताजी बुझि गेलखिन ई धनुष नहीं तोड़ते, नहीं तोड़थिन धनुष तो हम तो कुमारे रहि जेबै, हमरा तहन थोड़े विवाह हेतै हिनका से। कियाकि पूरा मिथिलावासी कहै छलखिन जखन राम जी के स्वरूप के देखलकै मिथिलानी तो सब आंचल उठा उठा के कहऽ लगलनि विधाता से जे जौं कछु पुण्य होई हमारे। यदि हम मिथिलावासी कनियो पुण्य केने हैब, देखियो एक राम जी नहीं धनुष तोड़लकै तकर हम कई प्रमाण दऽ सकै छी। रामचरितमानस पूरा मिथिलावासी स्त्री पुरुष सब हाथ उठा के आंचल उठा के कहै छथिन जे जौं कछु पुण्य होई हमारे, हमरा सबके यदि कनियो पुण्य कैल हैत हे विधाता, हे सरकार, हे गुरुदेव भगवान, तो ओहि पुण्य के प्रभाव राजकुमार में लागि जाए। क्यों एकटा सखी कहलखिन कि हमरा तोरा पुण्य से हिनका की हेतै? कहलखिन ओहि पुण्य के प्रभाव से हिनका से धनुष टूटि जेतै। कहलखिन ऐसे धनुष टूटि जेतै? कहलखिन हाँ। कहलकै क हिनका से धनुष टूटतै? आ सही में आब तेसर प्रमाण कहलखिन हिनका से धनुष कोना टूटतै? कहू जिनका बाग में फूल तोड़ै में पसीना छूटि गेल। राम जी के जनक जी के बाग में फूल तोड़ै में पसीना उतरि गेल छलै। तखन मालिन कहलखिन धन्य छी हे राजकुमार, अहाँ केना कहै छी हम चक्रवर्ती के बेटा छी? काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, हाँ काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना, काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना, काहे छूटल लीलार पे पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पे पसीना, काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना। जय हो। हाथ उठबे। सरदक प्रभात रहे नहीं दुपहरिया, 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 नहीं दुपहरिया हो नहीं दोपहरिया, नहीं दुपहरिया हो नहीं दोपहरिया, नहीं रहल नहीं रहल जेठ के महीना हो लाल, काहे छूटल लीलार पे पसीना, छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर शरदक प्रभात रहे नहीं दुपहरिया, नहीं दुपहरिया हो नहीं दुपहरिया, नहीं रहे नहीं रहे जेठ के महीना गुलाल, कहे छूटल लीलार पे पसीना। कहलखिन शरदक प्रभात रहे, कहू एहि हिम ऋतुमे अगहन मासमे जिनका ललाट पर पसीना उतरि जेतै फूल तोड़ैमे, हुनका से जेहन ई धनुष टूटे, सोचि सकै छी, विचार कऽ सकै छी। तैं ओ मिथिलानी कहै छथिन, हे सखी हमरा सबके यदि कयल किछु पुण्य हेतै, ई मानसमे कथा छै, रामायण कथा, हमरा सबके पुण्य एहि राजकुमार में लागि जायत जैसे धनुष टूटि जायत हिनका से। किशोरी जी देखलखिन राम जी के धनुष हाथे में छनि, तोड़ि नहीं रहल छथिन, बुझलखिन ई धनुष तोड़थिन नहीं तऽ हमरा हिनका साथ पानी ग्रहण नहीं हेतै, आ जखन पानी ग्रहण नहीं हेतै तऽ ई धनुष तोड़े में तऽ सब राजा हारि गेलै, तऽ हम तऽ ओहिना रहि जेबै। तऽ राम जी के कहै छथिन हर पत्नी चाहै छै अपना पति के प्रतिष्ठा कोना बनाबी। यदि पतिव्रता स्त्री रहैया तऽ हर पतिव्रता स्त्री सोचैत रहै छै हमरा पति का सम्मान समाज में कोना। किशोरी जी लोचन मग रामहि उरियानी, लोचन मग रामहि उरियानी। लोचन मतलब आंख के मार्ग से किशोरी जी तो राम जी के बागे में हृदय में आनि लेने रहथिन। तब कहलखिन तीन टा विवाह के रामचरितमानस में चर्चा छथिन, तऽ एकटा विवाह तऽ भऽ गेलनि हिनकर प्रेम विवाह। एहि प्रेम विवाह के माध्यम से किशोरी जी राम जी के बड़ मानि लेने, तऽ आब तऽ चाहै छथिन जे हमरा दूल्हा के अथवा एहि राजकुमार के प्रतिष्ठा कोना भेटतै एहि सभा में। ओ तऽ सीते जी आब सोचि सकैया। तो तुलसी बाबा कहलखिन राम जी तोड़िते नहीं रहथिन, किशोरी जी देखलखिन सभक आँखि से बंद रहैये छलै हे। किशोरी जी झट से राम जी लग गेलखिन आ कहथिन राम बरी सिये भंजे हूँ चापा, राम बरी सिये भंजे हूँ चापा। एहि समाज में एहि सभा में बड़ी बनाबऽ के वास्ते किशोरी जी धनुष के तोड़ि के राम जी के हाथ में दऽ देलखिन, सबके आँखि तऽ बंदे रहथिन, अपना अपना सखी सबके मध्य में ठाढ़ भऽ गेलखिन। तखन सबके आँखि खुललै हन तहन ने देखलकै राम जी जे राम जी के जे धनुष मध्य से तोड़ने छै, एहिसँ तोड़ै समय से केओ देखलकै नहि। आब टूटला के बाद राम जी के हाथ में धनुष छै बीच से टूटल, तऽ जेकरा हाथ में रहतै सएह ने पकड़ेतै, लोक से बुझले। तैं लिखलखिन तुलसी बाबा एक जगह तै छन राम मध्य धन तोरा। ई प्रमाण जखन ओहि संत भगवान सबके भेटलै, कहलकै रामायण में कतौ छै, हम कहलियै जतऽ पढ़ने हेबै जे तही छन राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनि घोर कठोरा। ठीक ओही के पीछा आगा बढ़बै किछु उपाय भेट जायत जे राम बरी सिय भंजे हूँ चापा, हारे हूँ सकल वीर करिदापा। सब राजा हारि गेलै। तो हम सब रही।